शादी से पहले हमर घर वाली ओहि भिंडी जकाँ सीधा सपाटा रहे आ शादी के बाद जेना ई भिंडी पोटा जकाँ लस लस करे है तेना ओ खाली काँय काँय कर कर करैत रहे। चैनसँ नहि रहऽ दिहब कखन तऽ कोनबो करू तऽ दुख तकलीफ केकरा बताउ। शादियो तऽ अपने मन से कयने छी। कथी भेलै कथी? हो बा ओइ घर में चलू ना। कथी कथी चलू तऽ कथी है? कोन सार है कोन सार है? कुरहड़ लगा काटि देबै सार के। हमरा कथी बुझाय एकरा घर में ना है कोई? कोन सार घर में घुसल है? देखाओ तो कैसे। कोनो सार नहीं है ऊ देखो ना। कथी है? ऊ ए गिरगिट है धत्तरी का। ए कहाँ गिरगिट देख के डरा गेलिए? अते टा मर्दवा के हाथी सन के आदमी के तहाँ बेलना से करछुल से छोली से मारे छी आ उ एकटा सिंपल गिरगिटी से डरा गेलिए। है उ गिरगिट थोड़े ना हमर घर वाला से यहाँ देखा उ डरातै। ए छोड़ू बात सब, हम गिरगिटी के भगा दै छी के फु फु भाई गेल के जाओ अहाँ खाना बनाओ, हम जाइ छी ताके बहरा में हाँ, हम बैसल। जाइ छी रही तो हमरा डर लगी ओकरा से। भौजी भौजी अहाँ छी कथी भेल बौआ? कथी भेल? अहाँ के बहिन हमरा टिकटॉक में केना मैसेज करी हवा? ए हमर बहिन मैसेज करी कि अहाँ हमरा बहिन के मैसेज करी छियै? ए त कहियो ना हमरा मैसेज के रिप्लाई करेला। रे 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 सार पढ़ाई लिखाई में तो मन नहीं लगियो। सार स्पेलिंग त हाई के स्पेलिंग अच्छे लिखे छै हा लिखे छै। सार मैसेज के रिप्लाई चाहिए करे। हां त चाही ना, मैसेज करबी त मैसेज के रिप्लाई नहीं चाही। एकरे बहिन भेटे तोरा मैसेज करला। त हेलो ठुंडल भाभी। हेलो बिल्टू बउआ। भौजी रातनी चाय बना टाइम दू न। हां होते हम चाय बना के दिले। रे रे तोरा भौजी देखलो भैया नहीं देखलो आय? ना भैया तू भौजी के बुला दी, तू चाय बना के आन दे। त अइले हम छिए त भौजी के हेलो करही। अरे गधा आ ओकरा भैया नहीं देखले या? यार छोड़ा भौजी चलवा तो पबनी चढ़ी छ। पबनी उबनी नहीं करे भौजी। नहीं चढ़ी चाहो। हां अपन आने बहुत आदमी चढ़ी है। मतलब हम घर के आदमी हमरो पता नहीं कि हमर अत्ते ब्यूटीफुल भौजी करवा चौथ नहीं कर रहा है। भौजी भौजी तो कैला चाय के आता करवा चौथ नहीं करती तू बुझी छ करवा चौथ करती। के तोरा पबनी है। रे गधा तो त बिगाड़ देबे तो दोनों आबि के की ओकरा। भौजी आओ ना। हां आइली। दुए गो गिलास में जानी छी भैया के केस उड़ी छी ओला भैया ला चाह न लाइली। अहाँ दुनू पीब। आ कहली कि करवा चौथ नहीं करी छियै। हमर मन त रहलिए करे के लेकिन अहाँ के भैया नहीं करे दे हब। बुझलही दोस्त भैया न चाहे छी कि भौजी दोसरो जन्म में ओकर रहे। बुझलही बात? तोर भैया मोटी टूट बुढ़ाई बहुत ज्यादा। कथी कहलिए दोसर जन्म में? ना कुछ छोड़ो भौजी। ए छोड़ो ना। हमरा कहो ना कथी कहलिए दोसर जन्म में? एगो बात कहो करवा चौथ पबनी केना कयल जाइ छै? सातो जन्म साथ रहे के। हां लेकिन भैया अहाँ के करवा चौथ नहीं करे देवे चाहिए। कहला अहाँ से यही जन्म में परेशान भे गेलै। हर जन्म नया नया चाहे छी भैया। तार आरो चार ताहि दुआरे हमरा करवा चौथ नहीं करे देही ना। ए अहाँ के जे चढ़बे से करे छी की? नहीं त ई नहीं मानती करवा चौथ के लेल। से त हमरा उ सब के बारे में जानकारी नहीं है करवा चौथ के बारे में तो हम सब की जानकारी कहब? जानकारी चल नहीं भाई, हम कहै छी एक घरे के चाहो ना पी। हां रो ना पी। हमर बकरा खाना नहीं बना जे नहीं करवा चौथ करब त नहीं हमरे बना। नहीं खाना हम के। नहीं चाहे छी हमर भैया हमरा भौजी के चल धोखा भैया, देबे। चल। आब त हम करबी करवा चौथ। हे भगवान करवा चौथ के छोड़ू जाओ खाना बनाओगे। खाना हम नहीं बनाबै छी खाना। जय मऊ के चक्कर में पड़ल छी ना तकरा से जाओ खाना बनाबे अपने खाना बनाओ खाओ। हमरा करवा चौथ नहीं कर दे छी ना हम उन्हें खाना बनाब। ए नहीं जाओ सुनो करू अहाँ करवा चौथ कोनो बात नहीं है क्या? आप तो विश्वास भेल ना कि हम कोनो छोरी मौगी के चक्कर में नहीं छियै। हां ठीक है त चलो साँझ में शॉपिंग करे तब पतियाए। हां शॉपिंग करवा देब अहाँ के जाओ खाना बनाओगे नीक से। तार हमर भाई हमरा खुश नहीं देखे चाहे बस सार बुझाए कोन जन्म के हमर दुश्मन रहे के सार एकरा चढ़ा देलकै। आब खर्चा बुझाए 5-10 हजार करवा देते सार। हाँ दीदी करवा चौथ करे छी कहैत रहली न करब। ए जीजा मान गेला आ तले सब चीज कर हम तो चलब तोरा से तो कोई काम धंधा होबे न करे छौ अब तो हम कामो धंधा कर देबो ले रख दै छौ। हमरा जीजा के छने छने मन बदली कभी कहै छी करेला कभी कहै छी न करेला। न जानै छौ हमर पेटुराम के बात। कोन दुकान में कपड़ा लेबै? ए कोन दुकान? कदम चौक में पूजा वस्त्रालय अपने सुमित भाई के है। ओहिमे रंग बिरंग के साड़ी लहंगा सूट सबके कपड़ा भेटी। चलू ने ओहिमे अहाँके एकदम मनपसंद के साड़ी दिया दै छी। हम कहले छली मॉल में जाय लागी, अहाँ कतऽ कदम चौक पर भगै छी? यो मॉल से बढ़िया कपड़ा आ मॉल से बढ़िया उचित दाम में ओहि कपड़ा भेटतै के अपने सुमित भाई के दुकान है। चलो हम ओहिमे कपड़ा लेबे के। हां तो चलू ना। चलू। ये याद है अपने सुमित भाई के दुकान। अच्छा ये दुकान है, चलू ना। चलू चलू चलो जल्दी 24 रुपया करा। चलू चलू लेबा कथी? साड़ी लेबे चलो ना। चला ना। देखलिए मॉल से बढ़िया दुकान है। आउ ने देखा दै छी कपड़ा सब। चलू आउ ने देखा दै छी साड़ी एक पर एक आयल। केला टेंशन लै छी? आउ बैठू। पबनी सब यहाँ सबके नहीं मालूम, दीपावली छठ सब चलि एलै। बैठू देखा दै छी। करवा चौथ के लागी बढ़िया साड़ी देखा दै छी। देखू एक पर एक अभी तक सब वायरल साड़ी है। देखू अहाँ सब कोन लेब। लू ना देखू ना सब तो कपड़ा देखियो अहाँ सबके लागी छठ के लागी। देखियो सब वायरल साड़ी सब एक पर एक। ई सब साड़ी अभी तक बहुते चलल। लू ना। हां साड़ी सब यो देखियो ना कते बढ़िया साड़ी। साड़ी सब छठ दीपावली सब में पेरहे वाला साड़ी, करवा चौथ सब में इहे साड़ी सब तो लोग तो पेरहे है के। देखियो तो कते रंग बिरंग के डिजाइन है के। लू ना देखू ना, पसंद करू ना। पसंद करी छी ना। हाँ करू, आराम से करू। अब एते बढ़िया बढ़िया साड़ी अब समझे में नहीं आ रहा कोन लू आ कोन नहीं। लो हम बुझ गेली ई साड़ी ल लू। हां बुझलिए हमारी नजीत भाई कमजोर है तनी पैसा के। हां यो इहो साड़ी बहुत बढ़िया हमरा लागि रहल है। हां यो ई साड़ी ने ई साड़ी बढ़िया। रे तोर दाई मरल हो तो ए साड़ी ने फेर देलक। हो रो दत ई साड़ी ले भैया। तोरा दुकान में सबसे बढ़िया क्वालिटी वाला साड़ी है से देखाओ। 2 रुपया वाला साड़ी हां ई लै छी। हां अतेक सुंदर भौजी हो के उ साड़ी पे दत मार दे। ए सार सब कत से चलि एलेगा? सार हरदम पीछे पड़ल रहे छै। क्रिया उरिया खा ले लेगा कि भोरे से झगड़ा लगावे के भी में है के। देखियो भौजी भैया रात पर है, हम सब चाहे चल रहे 2 3 4 3 धराइत हाथ। नहीं अहाँ सब भले चलि एलियै, नहीं जाउ कतू। ई ओहने बजित रही है। अहाँ सब जे बढ़िया साड़ी हमरा देह पर लगते ने अहाँ सब से चूज करू। हां हम सब ने जानबी भौजी कथी का सुंदर लगता है। उ सार पेट का उ भैया कथी जानते कि हमर भौजी कथी में सुंदर लगे छै। साड़ी आरू ने पेट धल लइयो तोर भैया। रे दिमाग खराब हो की? अहाँ के दिमाग खराब हो। उ सही तो कही है। हमरा कैला लकैले बाजार ओकरे दोनों जाने चले थी। भौजी जेती में भैया जना बड़े हम जब चले चले चल नहीं जाओ ना सब। अहाँ लगले बाई छी फेर चलू चलू घरे आके चकला बेलना सबसे धो धा देब। हे चुपचाप आइल कपड़ा किनाबे त कपड़ा नहीं किनाबी हिया। अहाँ सब पसंद करू ना। पसंद कर भौजी। ई केहन लगी? हम बड़ी सुंदर लगी छी ना। हां रो इहे लगे छी ना। ये पैक करवा। हां इहे ठीक है ये करू। हम की कहै छी भौजी? हां कहू ना। ये गोलेब ना तो एक जन्म कहीं जे 7 गो लेली ना तो 7 जन्म भैया। सार कहां के गेल के नहीं लसा तोइला हम ना करै छी। हां भागेला से तोर से दोनों पहले आगे हमार थारी ते मारी है। उ सही बात त कही है। एगो सही बात कहे है वो। हे यहां सब दुकान में झगड़ा करे आयल छी कि साड़ी ले? 7 जन्म त 7 गो साड़ी ले ले छी। कहीं जे 70 गो लेली त 70 जन्म गेल के। आब अहाँ की करू, आराम से साड़ी पसंद करू। देखियो कतनो महंगा वाला साड़ी लेबै तो पेरही के ना है। केला भगा देब यहाँ? ए तो 70 गो साड़ी माने कि ओकरा कहना अहाँ के। और अच्छा बात ही नहीं 70 जन्म तक ले साथ रहब ना। 70 जन्म के तो छोड़ू, एहि जन्म में तो मार के हमरा अहाँ पीठी छी तोड़ देने आ 70 जन्म के बात करती एक जन्म तो झेल ही नहीं सकै छी हम। सही कहै छली बुआ सब की यही जन्म में खाली हमरा लागी मात्र आइल पक्का हमरा आप पूरा संखाय के आ दोसर जन्म के लागी ने दोसर कोई के अहाँ तलाश करी छी। ए ओते टेंशन नहीं लू ना, उ बात सब न है के छोड़ू बात सब। अहाँ साड़ी जल्दी पसंद करू, घरो जाय के है के। हम नहीं लेबै अब साड़ी। अब नहीं लेब तो चलू एला से उठ के घरे में पूर्ण साड़ी लके अहाँ के लेब। चलू साड़ी कहाँ ना नहीं लै छी हम, ले लेली आ ई साड़ी हम लेबै त लेबै। ओना हमर देवर सब इहे पसंद क के गेलियै हम इहे लेबै। अच्छा उहे साड़ी अगर लैखे ना तो चलू इहे साड़ी आ रात में हम इहे साड़ी पहनबै आ चुनरियो आ चूड़ियो तब। चलू चलू कहै छी पैक करे के लागी। चलू धरे न ओइला पैक क लाइब देतै क्या कहि दै छी ओकरा के गर्दन नहीं रहो। हां चलू दुकान पर गाड़ी लाओ ना जल्दी। अभी हीरो पर कते जोर से ही बजी। अरे बनिया जा खाब के नकला तो की छियै? खाउ ना। ए आइ अहाँ हमरा बेना नहि होकबै, बेना नहीं तो अचरे होक दू ना। ए अचरा से होक दू, करवा चौथ बिहान ही के आए है, नौटंकी करी हम। खाई दे हमरा। करवा चौथ तो बिहाने है। खाइ छ? चल अयला। हाथ धो लै छी। ओए बेलढुकवा के बेटा जने कतऽ गेल छलै घुमा? हैं भाभी ए दियौ एकरो नाश्ता के खर करते। या एनी छी। ठीक छ ना? ठीके छी। खर्चा ज्यादा भे गेल। चुप, तोरा सबके वजह से ना भेलैया। कभी काल करे पड़ी। भौजी हाँ दियौ नाश्ता ले ले आउ ना, ई उड़ले जाइ छै। अइली। दे सबर राख ना। चल तू रख के रख। हाँ ले ले। हेलो खा। अरे मुझे लेबे तो अपने लेबे। अच्छा जाओ, अहाँ अहूँ खाओ गे भौजी। एकरा तऽ अहाँ पर ध्याने न रही। रे तेरो जेहन से नहीं बस। तो बिहान पबनी है और भौजी अभी तक नहीं खेनी। तुझे जौरी खिया दी थी कथी भाजी? तो खा लेते जाओ, हम खा लेते। सही बात तो कही है। ओहने सही बात कही। जाता तता मुँह अब तोर मुँह रे बंद नहीं रही हो। तो साली साली हमार टिकटॉक में मैसेज के रिप्लाई करे दहो ना। हमरा जरे तोहर साली जुटतो आ तोरा जरे तोहर घर वाली टूटतो। फिर जेने से बदले छाड़ा ना तो वो छिपा छीन लेबो के गाड़ी से। चुपचाप खो। और भरि मन खा ले छी। बिहान तो सहे के खाई सब नसीबो होते कि नहीं होते। पहला भरि मन खाई दे। नाश्ता करै छी भाभी? आ भैया कतऽ है? घर में होती, कतऽ होते? हमरा 100% लाग गेल भौजी कि यहाँ से उ प्यार न करिए, इतना इतना प्यार नहीं करिए। अहाँ के पता हवा करवा चौथ में की होइ छै? काल्हि खुना जे करवा चौथ है नहीं तो करवा चौथ के आइ घर वाला गमछा या बिना कुछो से हकी छै। आ करवा चौथ के दिन वाइफ मतलब अपन प्यार साबित करे के लेल हकी छै, लेकिन ओकरा दिमाग भैया ओ भैया सही बात नहीं खा धरबै छै ना। हां करवा चौथ तू ठीक से मनेबा कि नहीं मनेबा? हे तो ओहिमे हम कथी करी यार? गमछा तो धरे लेकिन गमछा के काम ओकरा नहीं मालूम। नहीं मालूम। सही बैठ बात। हे तो गमछा के कोन काम है? नहीं जे अहाँ के हम जे बेना डोलाए। हां त हम जाय खाइ छी त हमरा बेना डोलाओ अहाँ। ए त आप मानी के हम बेना डोलाव पड़ते है। हां ई कहाँ के रूल है? मतलब ई तोरा से प्यार कर तो तोरा उम्र के लेल तोरा जरे 7 जन्म रहे के लेल हां पर्व करते, लेकिन तू ना तू एकरा बेना ना डोला। अरे बैठ तू तो हर एक काम में बीच में कतऽ से चलि अबै छै। लो हम बीच में चलि नहीं कतुक नहीं जाती। सही बात कही त कथी है? त हम यानी कि मतलब बेना डोला दू। हां बेना नहीं गमछे डोला दे हो। गमछा डोला हमरा पोते गमछा उमछा डोलबल नहीं होत। केना खाबे दोस्त प्यार ना अगला जन्म में दोसर। सही बात, अगला जन्म में दोसर। रे छोरे तो हमरा ने जिंदगी लगे बर्बाद कर देबे की रे? तो केला ना मुंह चमकावे छै गेले ला सर। उ कुछो नहीं करी, जे कही सही कही, हम नहीं खाबी त नहीं नहीं खाओ। हां सही बात। खाती हो ने ई तोरा से प्यार करता तू दोसर के चक्कर में। ए खालू न नहीं एना करू न अन्न के नहीं फेंक पड़ही। हम बुझ गेली अहाँ दोसर जन्म में एहू जन्म में कोनो दिन दोसर कगनी आ सकी, हम बुझ गेली। खालू नहीं उ सही बात कहल किया। बहुत प्यार हमरा से कनको प्यार नहीं करै छी, उ जे कही सब सही कही। आब हमरा पूरा विश्वास भ गेल य। त हम गमछा डोला देबे त अहाँ खेबे कि ने? हां हां त खाओ, हम डोला दै छी, कोनो बात नहीं, खाओ खाओ। एकर मतलब उ कहल कि तभी डोलाती। सचो हमरा से बया नहीं करै छी। ए त हमरा की पता के में गमछा डोलावे पड़ी या बेना डोलावे पड़ी से पता राखे पड़ी ने। पता राखे पड़ी उ छाड़ा लेकिन साफ बिगड़ गेल है। ओकरा कुछ नहीं कह दू कह जाइ छी। नहीं नहीं कह हैप्पी। सुनू ना भेल क्या रे डोलाव? नहीं हम जाले तक में खाबी ताले तक में डोलाव। हम भरि दिन काल्हि भुखले अहाँ चलते रहि सकै छी नहीं? अहाँ हमरा लेकिन का गमछा नहीं डोला सकै छी। जाले तक खाबे ताले तक डोलावे रे। ठीक है त अहाँ खाओ, हम डोलाबैत रहै छी। केतबा जोर जोर से डोलाबी अहाँ हमरा से उतने प्यार करै छी, एतबा जोर जोर से डोलाबी। कथी करू कहू ना? अहाँ हमरा से उतने प्यार करै छी ना मच्छर लेखा ना ना करै छी, माछी मरल लेखा। हे भगवान त ऐसे दादा कते करिए कते आर जोर से डोलाओ। आरो अब खुश? छी छियै दीदी के दुलारी जीजा पेट के पुजारी, छियै दीदी के दुलारी जीजा पेट के पुजारी, जीजा के पेट हई ओकरा से भारी यो, अइली दीदी के ससुरारी यो ना। ए दोस्त कहाँ यार, हम तो इंतजार में छी कहिया भैया के साली हमरा मैसेज के जवाब देते, वही इंतजार में लगी छी कुमारे रह जबे। कुछो जा ए भौजी ई कथी करै छी अहाँ? बहारी छी। बहारी छी? आइ करवा चौथ के दिन छोड़ू अहाँ। भैया कतऽ है? पता नहीं, घर में होते। घर में होती तो अहाँ के दिमाग नहीं हब, काल्हि अहाँ के काम करे के रहे। आइ यहाँ उपवास केने छी बुझली, आइ उपवास केने छी तो सब काम धंधा उ करते तब करवा चौथ भेलै। सही बात। कहाँ छी? हमरा बुझाय प्यार नहीं हब, देखावा हब ई। भैया केला हल्ला करै छी अहाँ? हमरा से सचो के प्यार नहीं करै छी। हे के एहन बात अहाँ के सिखा दे हब? कोनो नहीं सिखाबी, जो सही से सही है, है ना? देखा त ई जे भौजी बाहर रहले, तू घर में टंगरी पसार के सुता जा, ठीक लगी? अरे ई काम भौजी के त कथी तोर भैया बाहर तो की? देख देख देख। हाँ। सब दिन भौजी के है। काल्हि माना करवा चौथ से एक दिन पहले आइ त करवा चौथ है, आइ के बाहर ते आइ भौजी उपवास केने है। भौजी ना उपवास केने है आ तो कथी कहै छै? तो बाहर ले। ए हमरे ला केने है। हां बाहर हूं, अहाँ हम नहीं जानबे। अहाँ के जे जे चढ़ से करै छी। हमरा चढ़ाबी नहीं बौआ, उ सही बात कही हूं। बौआ सही बात कही। हां अहीं बुझै छी। हां तो कथी तो कोन हमरा से प्यार करै छी? हम जाइ बहुते प्यार करै छी अहाँ से। नहीं प्यार करै छी अहाँ हमरा से, कोन कोन अहाँ कैला एना नाराज अहाँ साबित करै छी? नहीं नाराज हो ना, कथी कहै छी कहू ना। बाहर चुपचाप ई सब हम जाइ छी सुते। सुत? हां हम त सहल छी ने ओनो शाम में पूजा करे के, अहाँ बाहर हम जाइ छी। अच्छा होते जाओ बाहर दै छी, कोनो बात न। पबनी केने बड़ी खुश के दिन केला दुखी करी। एकटा हमर भाई केहन कपार हमर फूटल रहे, जेहन भाई मिलल दीदी चढ़ा दी घर वाली के। ये दीदी या जीजा गोर लग। खुश रहो। चलि एला? हां। आबे में त कोनो दिक्कत नहीं भेलै? नहीं कोनो दिक्कत नहीं भेलै। दीदी होते घरे में? तू घर बाहर छ। ए ना उ करवा चौथ कइने है आ हमर भाई जे एगो तार हमरा करवा चौथ करा देने। करवा चौथ कथी के कहै छी जीजा? तू नहीं बुझबै ई बात सब, तो जा अपना दीदी हमरा मैसेज के रिप्लाई केला न करै छा। हे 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 तू मैसेज के रिप्लाई केला न करै छा। तोरा मैसेज के रिप्लाई केला करतो रे? हम मैसेज के तोरा रिप्लाई केला करबे? हम त टिकटॉक स्टार छी, हमरा हजार गो मैसेज आबै छै। तू टिकटॉक स्टार था त हम तोर प्रेमी स्टार बजबे। भैया समझाबो ने तब ना। तू हमरा शायद देने ओते बकवास नहीं करौ भैया। ओकरा हम कैमरामैन बन जबी, ओकरा मिल के समझाबो ने तू। हमरा तोरा जका हजार गो कैमरा मैन घर है। ए हजार गो के थूक दे एगो हमरा चूत खाना। तो हमर बात मानबे ना, कम से कम एगो हमरा पीछा त छूटत जे कहै छै रिप्लाई कर दे हमरा काम। रात में 3 बजे तक मैसेज करब। हमरा ई ना पसंद हो, एकरा जका त हमरा पीछा लाइन लागल है। ए त हम आगा हो जब सबसे। अरे छोड़ ना, नहीं जो ना तू सब हमरा देख के जरी से देख मर दे, तू ना चाहे तो हमरा जरूर। त भौजी के तो बड़ दुलार प्यार कर छै, तो जो ना ओकरे संबंध में ओकरे बहिने ना हम ओमे कथी करब? खाली एगो एक बेर मैसेज के रिप्लाई कर दो भैया, जब ये रिप्लाई करते तभी एक्सेप्ट में चलबै। आ जहाँ एक्सेप्ट में अलियो तहाँ हम तोरा साली जोरे जुटबो। हाँ तहाँ तोहर आ भौजी के काट काट आरो कट कट कथी करलकै या खा छोड़े कर बात में नहीं रहै छी हम। जल्दी जल्दी करू ना पूजा पाठ। पूजा पाठ में हड़बड़ाइ है, लेट भ गेलै, देखै छी कते टाइम भ गेलै के भूख लागल हल। हां भूख लागल हबे हमरा, अहाँ के बुझाइए त करू ना। तोहर मुंह बड चल रे। भैया हो तो माथारी चटनी हमरा चलबा तो चलबा रे ना। ए सार तोरा डर लगे छु कि ना? सार कथी बजी रे? दीदी भाभी आठ दियो चना चली हमरा पर। एलिया मार त सार के केकर बेटा ही रे? तू नहीं चिन्है छ हमर जी। दीदी यार छियै तो हम। तू जिगरी यार छे त तोरा हम अपन प्यार द दियौ। तोर पैर हम मारो में नहीं चलू बुझली ते ई डर हम तनी लाइन मारे लगली। 3-4 दिन 5 दिन से ओकरा फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करेला तोर बाप कहि रहल बा सार हम तन्ने थी ने रे पूजा पाठ के दिन कथी झगड़ा करे छै। एक तो सार के दिमाग न है। ये बुरा नहीं मानब सार तो तोरा है। पहले हमर बहिन अहाँ के भाव दैया छुछुनर लेखा पीछे पीछे छुछुआइत रही छी। ओना त भाव हमरा सबके कोनो न दै छै लेकिन हम सब कोनो सामान चोरा लै छी ना तो हो रो। तो सब गपे गपास्टिंग में रहबे कि पूजा होतै। जल्दी कर तब हमर खा देती उ। कोनो बात न है तोरो करवा देबो टेंशन नहीं लिहे। होतै आप तो खुश छे ना पकड़ ना अच्छा जीरो पर ले तो अपने सारा पूजा करू ना करू चुपे तापे पूजा होई है। पूजा के गीतो गावे अहाँ सब गीत गा गभी ना सुखरा गीत नहीं गाबै छी खाली पूजा होई छै। हां करवा चौथ हमरा से ज्यादा बुझाई अहीं सब कहली करे लागे अहीं सब हमरा कुछो कहै छी कोनो बात भेलै। तोरा नहीं लगा देतो तू टेंशन नहीं ले। हम अहाँ के लगा दू ना हमरा लगबा करू ना ले हम लगा दू। ए सार तू चुप ले कि ना कहि देलिए नाही तनी मरा सार मुंह में बकोर देबो ना बजबे त चांद के नहीं है चांद अहाँ छी हमरा सबके लेल। भाभी बात तो हुआ हमरा कान दिहा बुझाया यो नहीं चांद नहीं खरियान है चांद नहीं ज्यादा मजाक नहीं भ गेल जो वो चांद देखी से चांद ऊपर के चांद के वाह है वाह। पहले पहले भैया के देखो ना तबे ना घुमा ले चांद पर। पहले भैया के देखो देखो अहीं सब कहली करला ते दुआरे पे कैली ए देखेली अच्छा सा नहीं देखा छी रे रे सारे तो कथि मुंह घुसियाबै छै ओइ में हम देखी छी देखो तो निजे तू न तोर मुंह नहीं निमन। लेकिन ये सब तो अहाँ सबके देखे वाला नहीं। अहाँ के जहिया शादी होत ने तहिया अहाँ के कन्या करत तहिया बाते नहीं बुझी हमरो ई भाभी अब चांद के देखे हो गेलै ने याद ले भैया तोरा भैया के थारी है के बुढ़ा तोरा भाव दै हो देखी न मुंह केना करी तन के हटा एक खुश रह रे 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 सारे ओकरा तो केला गोर लगे छी रे उ ना लागी छी त हम लाग लै छी। ई तोरा लाग बुढ़िया पान दुनू आदमी छी अहाँ केना मन करै छी उटपटांग हरकत। भौजी हमरा प्यार हो गेल। ए पागल त नहीं भ गेलै दुनू की कहू त ई साचो ई सब पागल हो गेलै हमरा त हंसी चलि रहा है। के बढ़िया हाथ महीना त हमर बहिन हमरा पे गेल ही नहीं। ए पूजा कर दे तोरा सबके जे मन होई से करिए जइयो हम अइला सा ना पूजा कर तोरा ना तब तो केला एना एना बाबूजी के केरा खिया दे केरा खिया दिए हमरा केरा खिया दिए हम ओकरा कनी पानी पिया दो रे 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 सारे कैला तोरा एना एको करै रति छी दिमाग न हो की खाए ला मुंह चाहे दिमाग ना रो मुंह ने मीठ लाग जा ना रे तीत लागे आ ऐसा तोतरा के नहीं खिए और सार चोरवा रुक ना बाटम दे तो रे आराम से रह न प्रसाद। चांद ललका देखाई छै ललका ललका चांद देखाई छै ललको चांद ललका चांद देखाई है हम नहीं देख लिया। कथी भेलै एगो बात सुन लू अहाँ झूठो के हमरा बहिन पीछे पड़ल छी कुछो नहीं कहत अहाँ के अपने से समझाओ एकरा अहाँ छी बिगाड़ने पूरा। हाँ सबके तो हम ही बिगाड़ ले छी अहाँ जेना सुधरल छी ताहि दुआरे तऽ आरती उतराय अहाँके। ता तोर बड़ आँखि दिमाग चली की भैया तो तोहन हाव सार के भैया बड़ जमाबै छै थोड़बे रे तो चुप तू खाली देखी भैया। हाँ तार तो सब चीज भे गेलै पानि पिया देलहुँ। हाँ पिया देलियै नहीं तो अभी अहाँ पानि केना पियब जब तक एकरा से गिफ्ट न लेब तब तक पानि पियब अहाँ। सही बात हम भूल जाइ छी ई सार तो टाइम टाइम पर अपन दिमाग लगेते रहे हम। मारिया चल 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 नहीं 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 कतऽ जाइ छी नहीं भैया मारी हमरा उठिए। हां हमरा गिफ्ट दू तब पानी पीबै है ना भैया रहला के बतियाए तो लेकिन सोना के हार बनैले छी जानते अहाँ के नहीं दे एगो चीज सोना के हार बनैले उ कहीं दोसर ला नहीं ना बनैले वही ले लेके रे सारा कात में कथी तो सिखा बुद्धि करै छै नहीं प्राइवेट नहीं कहल किया हमर गिफ्ट दू ना अहाँ कहाँ ना सोना के हार बनैलिया वो दोसर के लागी हमरा नहीं वहाँ तो बना देने छी सोना के हार। अब कौन सोना के हार बना मतलब दोसरों के लागी अहाँ बनैली आब अहाँ पूरा हमरा यकीन भऽ गेलै हमरा से प्यार नहीं करै छी। बनेला तऽ दऽ देहु ना। ई हमर माय देले है। रे सारे तो झगड़ा केला लगबै छी तोरा सार अपने साली से बियाह करा देबू के देख। साचो हां तो केनो के मना दही कि जे तू करबा हो। न उ थोड़ ना करबे। नहीं नहीं करती। थोड़ ना। तू तू दऽ देहु भाउजी के हमरा सोना के हार। हां दहन अभी चाल दहन दे मिले धने तो ऑर्डर छी दऽ दे ने बनि कति तो भाभी नहीं मानू नहीं मानू। झूठ बोली। हां झूठ बोली छी अहाँ। हे भगवान हम झूठ उठ नहीं बोलै छी कहियो। नहीं अहाँ झूठ बोली छी। झूठ नहीं बोली तो ऑर्डर दऽ देले वहाँ के लबाजी। अहाँ जे झूठ नहीं बोली छी तो अहाँ ऑर्डर दऽ देले छी से हमरा केना था कहली अभी। अभी मजाक कर लिया फेर झूठ बोली छी। देने हमरा तो बुझाइया अहाँ दुनू के बीच में कोई तेसरी चलि आयल हब। लाल छौ तो दे दो ना। हां हे तोरा दिमाग खराब हो के लाइने रह छी त नहीं देती कि एकरा कि कोनो दोसर के दे देलका। तो इले पूजा देखे आयल छै कि मार करबाव आयल छै से उ मार नहीं कराबी उ सही बात कही अहाँ दोसर के दऽ देलियै। नहीं नहीं उ सही बात कहे। नहीं त तोरा 10 गोरा जोरे रिलेशन लगावे दियो घर के इज्जत कथी बदनाम होय दू। अतेक चाल हो मोबाइल में बतिया हो। अतेक सुंदर भौजी के छोड़ के तू दोसर जोरे जाय छै रिलेशन लगावे। पूजा पाठ करू जे चाहे ने काल्हि किन देब। पूजा पाठ भ गेलै। हमरा नहीं चाहिए हमरा अभी के अभी चाहिए न तो हमर पूरा विश्वास औरो भ जेतै कि अहाँ दोसर के लागी बनैलियै। पानी नहीं पीवा जब तक पानी नहीं पीबी तब तक खाना नहीं सही खाबी। बात। अन्न पानी सब त्याग दियो। त्याग दियो। त्याग देबै। रे सार तो दुनू केला एना करै छै तो आगि लगबै छै केला यारो। देखा हम एगो तोरा से बात कहे चाहै छी एनी यहाँ तनका सटू ना हम पर जरा सटू ने रहू। रे तोरा लगे हो कि तोरा हमरा से ओहि जन्म के दुश्मनी रहे। देखा हम तोरा एके गो बात कहब हमरा भौजी के धोखा नहीं दह की बिल्टू। हां अच्छा तो ओहि के लागी फिकिर नहीं कर बुझले। फिकिर करे पड़तै। एना भौरिया तो नहीं मिलतो। रे सार तो बीच के घर के मामला में तो केले बजै छै। ए केना आबै गांव समाज के आदमी है। हां तो भाई के मान होबो बाजू ना कते देर चुप रह ना। हां जब कोई दोसर आके घर में जब मुरी पर बैठ के तांडव करे तब बाजो। इहो नहीं मिलो हाल दिलू। हे एकरा दुनू के बात नहीं सुनू कान में रुइया ठुस लू आ पूजा कर लू आ खाना खाइतो लू। हम पूजा कर लेली हम कुछो नहीं खाबी उ भैया हमरा चाही तो चाही बस। रे सार हम अभी कत से लाइव कर दिए। ए अभी कत से लाइव के देह से ना ध्यान है लेकिन ए टकला मुरी पर मोर पेने के ध्यान है। हम ना जाय छी सार तो सब फैसला कर बा जा कहूं बियाह न कर लेबे चल जल्दी तो। ए ई सब पागल के खलदान उंदानी की एगो ओकर भाई है जे पैंट धऽ के नीचा ऊपर करे आ उ तो तोहरा छोरा कहाँ न कहाँ से चलल है आ जेने हमर जीजा पेट मजना देखी छी कथी भेल। आसू है सब दस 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 मरते बियाह न करके दोसर नहीं चला ना तू। बड़ा सुंदर है बड़ा सुंदर है हमर भौजी दस मरदे तोला भौजी चानी छो बियाह करे लागी ना करी है बाजा तो दे न हम बियाह करला नहीं वो ना करै छी सार तो सब त हमरा जिया नहीं देबे। नहीं नहीं एकरा कोनो दोसर छौरी मौगी पसंद चलि आयल है। इहा दुआरे भूल बैठो हल। ओ नहीं काना ना अब तोर उमर नहीं रह गेल बियाह कर बियाह कर भौजी अहाँ की कहै छी करा देबी दोसर से नहीं। हे भैया चल घर परिवार के खुशी में सब खुशी होई छै। सार तो सब त हमरा घर में आगि लगबा लागी बुझाइ छै पैदा ल ले भैया नहीं कर हम गोर पकड़ी छै बड़ सुंदर भाभी भैया भैया गोर पकड़ी छै सारे गिराइयो नहीं दिए रे बड़ सुंदर भाभी भाभी देखू तो लक्ष्मी देख तोरा दुनू के नहीं सर के कसम खाइ छी तो दोसर बियाह हुआ नहीं करबे हम। चल पूजा पाठ कर ले चल ना घरे खइबे पक्का दोसर छौरी मौगी के चक्कर में पड़ल है हम लूट गेली। भाभी भैया खून कर देबो हम क्यों भाभी आ के ना भौजी ई दोसर छौरी मौगी के चक्कर में पड़ल है। दीदी तोर भैया उठ ना दिमाग खराब भ गेलै की आ के दिमाग खराब है हमर ना। अरोसिया परोसिया सुनते त कथि कथि उठु तैला सन नहीं अरोसिया परोसिया सुनु की ना जी दोसर छौरी मौगी सब फसल ठीक है। हां सही बात कही है पबनी दिन में तना आबि त हमरा बात पर भरोसा हबे कि नहीं हबे से कह पहिले। भरोसा ही रखले है 1% भरोसा नहीं हबे त कैला पबनी कैली नहीं। तू कान पकड़ के क्रिया खाता के कोनो दोसर छौरी मौगी से ना चा फसल। दुनू के दिमाग खराब यार हो गेलौ। कान नहीं पकड़े तोर भैया। नहीं तू कान पकड़, नहीं पकड़िए कान, नहीं पकड़िए कान। चुप ना, कान पकड़ ले ना भाभी ला माइन देता दिमाग ना हो, दिमाग चोरा दिमाग नहीं छो। तू कान पकड़बा की है या ना? पहले हमर बात सुन। अहाँ के सुनो, सबसे घर में ती दुलारू है, है ना? एकर क्रिया ए बैठ बैठ बैठ, ए काम तो कहीं था स्कूल वाला बात बताइयो। हां पोटी छौरी के प्यार में रहा पागल बे। हां यार रहा फातिला दला सही बात तो हमरा ना। जहरो रहा पी ले आ नदी में डूबे जाइत रहा। भाग नदियों में तार दुनू हमरा सही बात फिर हमरा मालूम नहीं। हां भैया मैं का ना मान जाना बस दोसर छौरी मौगी के लेल अपन घर वाली खाओ ना, बर्बाद कर के खाबे ना भेल कि नहीं? आप तो खुश भेल कि नहीं मन? तो क्रिया कहाँ खल के? हाँ क्रिया खाओ। छोड़ दिन भाई, छोड़ दिन। चाही छी मर जाए, दू बेर औरो कान धके उठबै, अपन कान पकड़ के क्रिया खा। नहीं हमरा साथे तो क्रिया खो। हो भैया ओटो खियाबो सर हम कहला ना, ना, तो ए हम त एगो छौरी से फांसल छी तोरे साली से हम फांसल नहीं भैया ओटो क्रिया खियाबो हमरा से तो क्रिया नहीं त हम फांसल छी तोरा साली से। क्रिया खो तो भरोसा दुनू के क्रिया खाओ। हो दुनू आदमी हम आके बहन से फांसल छी। उ नहीं फसल है तैयो हम अकेले फांसल छी। अकेले फंसे छी कि दुनू गोरा प्यार करै छी तब प्यार से त नहीं। नहीं कहल कि हम प्यार करै छी। भौजी हम अकेले फांसी जाल फेंकले छी आ मछली जइया फांस जाल भर लिया बुदो हट दुनू के कांधा के उठ बैठ करू। सुन तोर मार बिना बिगड़ल जाइ छै बुझले। तो दुनू दोस्त की कर कान पकड़ के लग उठ बैठ कर कि आइ दिन से तो झगड़ा नहीं लगेबे हमरा घर में। आ तू त अते मार खैबे करी छ भौजी से तैयो कहां सुधरल जाइ छ? यार बिगड़बे तो नहीं। तोरा हम अपना सार से बियाह करा देबो आ तो कोनो के भौजी के मंगा दही हमरा हमरा तोरा तोरा सार बरातियों में ना ले जाबू, सार घर में सार चाहिए। सुन हमार बात मान ले कि नहीं? तोरा डन है तो की कर भाभी के कहे सब चीज ओके है, पूजा पाठ खत्म कर देते अपन खर्चा से। भाभी भैया से हम डील कर लेली, बियाह के ना बियाह के बात मतलब नहीं रहली, हमरा सबके गलत है। भैया पानी पियावा, पानी पियावा, एक बार और आशीर्वाद लाना। खुश रह। चलू चला ना काका तो चल ना घर में चलना, कत जेबे? जा तोरा दौड़ाई के चक्कर में घरे के रास्ता चल घर चल। भौजी अहाँ आगा बढ़ू ना। हे हेलो